भारतके एकटा एहन अभिनेता जिनका सब भारत कुमारके नामसँ चिन्है छै, भारत देशेसँ हुनकर नाममे जोड़ल गेल छै, ओ छथिन मनोज कुमार, जे जादातर देशभक्त फिल्म सब बनबैत रहै छथिन। दुर्भाग्यवश आ बहुत दुःख लागि रहल अछि कि हुनकर मृत्यु भऽ गेलैए। हुनकर उमेर 87 वर्ष छलनि हँ। कोकिलाबेन धीरूभाई अस्पतालमे हुनकर मृत्यु भेलै। हुनका बहुते दिनसँ समस्या छलैए किडनीमे। ओहिके बाद हुनका चलऽ फिरऽमे सेहो बेसी दिक्कत होइ छलै। समस्या बढ़लाके कारणसँ हुनका हॉस्पिटलमे भरना कयल गेलै, मुदा ओहिठमन उपचारके समयमे हुनकर मृत्यु भऽ गेलै। ओहिके बादसँ कनिक भारत देश आ इएह नहि जे जतेक नेपालोमे जे आदमी सब हुनका पसन्द करै छलखिन हँ, जे हुनकर फिल्म देखै छलखिन हँ, सब कनिक मुरझायल छथिन, सब दुखी भेल छथिन, किएक तऽ हुनकर फिल्म सब हरेक फिल्म समाजके सच्चाइसँ रिलेट करै छलै। हरेक फिल्म हुनकर जे समाजके एकटा नवका सीख दै छलै आ खास कऽ कऽ ओ देशभक्तपर फिल्म बनबै छलखिन हँ। हुनकर जन्म सन् 1937 24 जनवरीके भेल छलैए आ एखन 2025मे हुनकर मृत्यु भऽ गेलै। हुनकर फिल्म शहीद, ओहिके बाद उपकार, क्रान्ति, पूर्व आओर पश्चिम आओर रोटी कपड़ा आओर मकान जेहन हुनकर फिल्म सब छै, सब हिट पर हिट गेल छै। एखन सब गोटे हुनका बहुत मिस कऽ रहल छथिन एंड हुनकर आत्माके शान्ति भेटै, इएह सब गोटेके प्रार्थना छै।